Hello guys, welcome to our live Maithili comedy team, love you Mithila के टीम। हम सब गोरा अखन लाइव आयल छी, फोटो के लागि मात्रे छली रुकल, बैस जाओ। ला बैठ बैठ, सबके बैठ, बस बैठ बैठ। हाँ, बैठ ना। पछाडि पछाडि सब गोरा न। आ ना, सब गए, सब गए ना। जो पीछे देख के बा। एना के एना के दे। एना नहि। एना में टेढ़ देखे। नहीं देखे रे पूरा। हटो हटो, हाँ बैसो। बाजे तो कुछ पता नहीं ना मानसे। बजैत रहू ना, फट सब आदमी जुड़ू। हेलो। आहा, टमाटर बड़े मजेदार। केना छी अहाँ सब? अपन अपन हाल समाचार सब गोटा कहै जाइ जाउ। कतऽ भेल? हाँ, आ बैठ जा बात। रह दे न, रह दे न। गाइस, आइ बहुते दिन बाद हमसब लाइव आयल छियै, बहुते दिन, बहुते महीना, मतलब साले भऽ गेल होतै ने लाइव एला। हाँ, साल भरि पर। हाँ, साल भरि पर एक बार लाइव अबै छियै हमसब गाइस। तऽ कामके फुर्सत नहि भेलाके कारणसँ लाइव आबऽके सोचबे नहि करै छली। तऽ कमेंट केना पढ़बै? अच्छा, आब दोसर मोबाइल कतऽ है? हाँ, बहुते टाइम मिला कऽ अहाँ सबके बीचमे आबऽके मौका भेटल। अहूँ सब बहुत टाइम मिला कऽ एकदमसँ देखू आ लाइवके शेयर करू, बेसीसँ बेसी साथी सब सङ्गे बातचीत हैत। दोसर एकटा मोबाइल है, कथीसँ छी लाइव? यूट्यूब, यूट्यूब। यूट्यूब। चलू, अपने सब देखै छी ए वी I music, ओहि यूट्यूब चैनलसँ हमसब लाइव आयल छी। आ बहुत रास एहन सीरियल सब अपने सब एहि यूट्यूब पर देखने छी, जकर कि नाम गनाबऽ लागब तऽ बहुत रास अइ। तऽ अपने सबके ई अइ जे अपने सब एकदमसँ लाइवमे आउ आ जुड़ि कऽ तखन जे छै जे हमरा सबके कोन सीरियल सबसँ नीक लागल ताहिके बारेमे सेहो कमेंट कऽ सकै छी। आओर जकरा जकरा अहाँके कमेंट करऽके इच्छा अइ, ओ सब चीज कऽ सकै छी। हमरा सबके कमी कमजोरी सब चीज अपने सब कहि सकै छी। तऽ दर्शक सब जुड़ि गेल, दर्शक सब जुड़ि गेल सब गोरा। श्याम कुमार ठाकुर जी, हेलो, हाय, नमस्ते। नमस्ते। सर्वेश यादव जी, आकृति सिंह जी, नीरज कुमार जी, किंग जी, इस्माइली जी, रोहित मुखिया जी, रामू ब्लग्स हजुरहरू, हुन्छ, मिलाएर आउँला। आकृति जी thank you, Shyam Kumar ji thank you, सब निके। पिंकी कुमारी जी, सुधीर ब्लॉगर जी, रमेश सर जी, आरती मिश्रा, सर्वेश जी thank you, Mamta Rani, ADL जी, रामू जी। ट्यूसडे को, मङ्गलको कता कार्यक्रम अपना सबके? हरिहरपुर। ए अँ अँ कार्यक्रम छ हरिहरपुरमा मङ्गलबार सायद। अँ। रोहित मुखिया जी thank you, Neeraj ji hello. अठीरा कैसे हो? अहीं के नाम अठीरा है? जी। तो कैसे हो? हम ठीक हैं, आप अपना बताइए। रवि जी, रवि यादव जी, विनोद यादव जी, श्याम कुमार thank you, हाय कलकतिया वाली। हेलो श्याम कुमार जी। जय श्री राम। अरमान पासवान जी, सुधीर ब्लॉगर, और क्या हाल चाल? एकदम सब ठीक है। अपने सब देख रहल छी जे सब गोटा ड्रेस में छै। आ अखन किएक तऽ हमसब शूटिंग सेट पर छी, शूटिंग करै छलहुँ हेँ, मौका भेटल, कहली जे शूटिंगे सेट पर सँ किएक नहि अहाँ सब संगे लाइव बातचीत कऽ सकी करी। ताहि दुआरे जे छै जे एहन समय फेर दोबारा बुझाइए नहिए आबि सकत। अखन एहन समय छै जे रौद तहिना तहिना हवा बिहाड़ि, कखनो पानि आयल, कखनो नहि आयल, ताहि दुआरे टाइम एकदमसँ मिला कऽ हमसब जे छी जे अहाँसँ बातचीत करऽके लेल आयल छी। तऽ अपने सब बराबर जे छी जे एकदम यूट्यूबके जे भी आइ म्यूजिक पर अपना सब लाइव देखै छी, लाइव शेयर करू। स्क्रीन छोट पड़ि गेलो। हाँ। हम कहै छै कनि उम्हरे घुमा देबी ने, पाछा जे अथी कऽ देबै तऽ सब चलि आयत। हमरे से तीन चारिटा जतायत। एते दूर में केना बात होबे ने? हमरा नीचा मे बैसऽ पड़तै। आवाज काज करते की? नीचा में है स्पीकर बाबू। बची ना अपने हम सुनै सुनै लागे। ओके, हेलो पूजा दीदी, यहाँ से पूजा दीदी के पिंकी कुमारी जी, हेलो नोबिता डोरेमोन कलकतिया वाली जी, केना छै? बहुत बढ़िआँ छी, बहुत नीक छी। आ हमरा सबके ग्रुपमे सबके नाम तऽ जनिते छियै। हम कलकतिया वाली लडुआ भेलहुँ, तहिना फूलो सिका भेल, ओ अनसा भेल, मनसा भेल, झुमकी भेल, रीना भेल, आँठी भेल, ई के छै, टिमकी भेल, रसीली भेल। अखन लाइवमे मुँहे नहि क्लियर बुझाइ छलै, ताहि दुआरे। सब गोटे एते आदमी छी। आरो छोटकिनमा एकटा पिपही छै, पिपही अखन पिपही बजबऽ गेल छै। खेल बुझाइ कने हँसि के रह। दीभा अइ। दीभा सेहो है गाइस, देखियौ दीभा है पछाड़ी में। देखियौ क्यूटी बेबी के, देखियौ। हाँ, देखियौ, देखियौ, नमस्ते करू, नमस्ते, हाय हाय करू, हाय करू। देखी ने, हमरे केस नोचते। हम अपना ना करै छौ। हाँ। करियौ। कोइ नहि झपेबै तऽ। ल, एकटा गीत जाय दियौ ताले। एहिमे गीत गेबही? हँ, अपना सबके श्रोता है तऽ अपना सब अपने सब इहो गीतो कमेंट देखै छी। करब जे एहि चैनल पर जे अपने सब देखै छलहुँ ससुराल एक श्राप, रिश्ता के जाल, आ एखन जे छै जे कोन सीरियल चलै छै? अभी चलै छै साउस पुतोह के रगड़ा रगड़ी। रगड़ा रगड़ी। चाइनीज आ बहुत कनिया चलै। चाइनीज कनिया चलै छलै। बहुत रास एहन सीरियल सब चलै छलै, से सब केहन लागल? एहिमे केहन प्रकार के जे छै जे अहाँ सबके सीरियल चाही देखऽ वाला, जे छै जे हँसाबऽ वाला कॉमेडी की चाही, से अपने सब कमेंट मे कऽ सकै छी। हम सब बनबऽ के प्रयास करबै। कमेंट पढ़ू ने। देखियौ ने, ई हमरा बिजी राखने। दिभा मामा के पास जाओ, आओ। दिभा के मामा के छै? देखियो, आजा आजा मेरे बुलबुल, तेरा इंतजार है। देखियो, हाँ। विवाह के तो मामा। संतोष कुमार जी thank you, Suraj Das ji, Vinod जी, सब गोटा के नाम हम कहै छी। ककरो ककरो नाम छुटि जेतै तऽ माइंड नहि करब गाइस। फेर से हम सब लाइव में गेला के बाद में सब गोटा के नाम पढ़ि लेब। रवीन राउत जी, हेलो कलकतिया वाली। हाय। सर्वेश यादव जी, रिश्ता के जाल, एकदम रिश्ता के जाल। सूरज दास जी हाय। रबानी खान जी, जनकपुर घर में हूँ। घर में हूँ। हाँ। हम लोग बाद में हूँ। आदर्श डांसर ऑफिशियल जी के कमेंट है, आप लोग बहुत मस्त कॉमेडी बनाते हो। चलो आदर्श ऑफिशियल जी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। श्याम कुमार ठाकुर जी, केना है इशिका दीदी? बहुत नीक है, अहाँ सबके कृपा से। राखी पर नहीं लिखल। सपोर्ट से। सबके एक बार अथी कर देना, बता एक बार कर रहे। झुमकी। झुमकी, किछु कही, किछु कही पब्लिक के। हेलो। हेलो। केना भैया। छी? केना छी अहाँ सब? देखो, झुमकी कहियो नहि लाइव आयल छलै हमरा सबके टीम में ने। फर्स्ट बेर झुमकी लाइव ने? हाँ। हाँ। फर्स्ट। फर्स्ट बेर झुमकी लाइव आयल है। ओहो 20 दिन बेसी वएह देखाय और कोई नहीं देखाय। अनिशा मनीषा सेहो फर्स्ट बेर आयल। अनिशा मनीषा फर्स्ट बेर। तहिया से। ला मनीषा, तू करता हाई कर। हाय, केना छियै? रीना दीदी। हाय दर्शक लोकनि, केना छी अहाँ सब? अनिशा। हाय गाइस, केना छी? तू अपने खराब छै अभी, अखन केना छी करै छी? झिमकी, झिमकी। झिमकी। खराब छी मतलब मन खराब है। मन खराब केनुला लगा के। आ रसीली कहाँ? रसीली कतऽ छी गा? रसीली नहीं देखाई रे। ओहि के तान, ओहि के तान जो ने। रसीली हसीली है, रसीली हसीली। बुझाय जे हम जे एतऽ से हटि जेबै तऽ सब गोटा देखे। ए हो रस। अविनाश, तू अहिया न। आन के बता है अविनाश। अविनाश नहीं हटू। आना रे, सबको देखाय छै तऽ तू खा रहली। सब। देखी छियै गाइज, कलकतिया वाली हमेशा खुरपाती वाला काम नहीं करी। देखियो कतऽ गेल लटक। देखियौ, सब हमर बाल बच्चा भेल। हाँ। तऽ सबके पाछा मे रहबै तखन ने धिया पुता सब आगा रहतै, आगा बढ़तै, ताहि दुआरे। तैयो कहाँ रसीली एल पर्दा में यानी छी सर रसीली के जगह चाही कनि फैलिए। चलू तऽ रोहित जी, कलकतिया वाली गोर लागै छी। हँ, पाउडर लगेने छी ताहि दुआरे गोर छी हम। अहूँ खुश रहू। ए आर गेमर जी, प्रेत के न्यू एपिसोड कहिया निकालब? कौन के? प्रेत के। प्रेत आई रिलीज होता है। रिलीज भऽ रहल छै ने। एडिटर के बुझल है गाइस, केला कि शेड्यूल है ओकर सब सब सीरियल। काल्हि काल्हि होतै कहूँ रिलीज। आइ काल्हि। नहि तऽ काल्हि। प्रेत। हँ, काल्हि भऽ जेतै गाइस। हम्म। सचिन मुखिया जी हेलो। रामु ब्लग, हजुर आउनु हुँदैन? म आउँदिनँ, किनकि अब अर्को सालदेखि आउँछु, किनकि विवाह सानो छ, त्यही भएर म आउन सक्दिनँ। सबैजना आउँछ, टिमको सबैजना आउँछ। तर राहुल झा जी, आप सब बहुत अच्छे हैं। Thank you, thank you, बहुत बहुत धन्यवाद। युवराज महतो जी, श्याम कुमार जी, मनसा केना छी अहाँ? बहुते नीक छी। कैला हम्म? बेसी गरम नहीं तैला। भाई, इतना सन्नाटा क्यों क्यों है? चलू, आब एकटा गीत अरुण जी के कहबै गाबऽ ला। अरुण जी सिंगर है। अरुण बीजी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर अहाँ सब बहुते गीत सब सुनने हेबै, मतलब जते गीत सब सुनने छी, सब तऽ अरुणे जी गयने है। तऽ चलू, एकटा गीत, नया वाला गीत जे अखन चलू जनकपुर। हँ। अभी हमरा सब गीत एकटा यू टिकटॉक बना ठीक। टिकटॉक पर, रील्स पर अभी चलि रहल है। ट्रेंडिंग। बढ़िया ट्रेंडिंग में चलि रहल है। बहुत नीक अपने सब प्यार आशीर्वाद दऽ रहल छी। आ गीत कोन है? सोना जेका चमक। गीत है, सोना जेका चमको शरीरिया, लाइट मारो चेहरा तोहर। सोना जेका चमको शरीरिया, लाइट मारो चेहरा तोहर। बन का सोनारा बागे सुगिया, गैर देबो नथिया तोहर। बन का सोनारा बागे सुगिया, गैर देबो नथिया तोहर। आ गाइस, ई जे गीत लिखने है, जे ई आठीवा लिखने है, आठीवा बड नीक, बड नीक गीत। अपने सब गीत सुनै छियै से आठीवा। आ लोकगीत जे देखै छियै, लफुआ वाला गीत है से आठीवा लिखे है। आ जे लोकगीत देखै छियै कनिका, अभी जेना अच्छा लगा अथी रिलीज भेल, कथी के? उजरा रक्षा मिठैया। नहि, रक्षाबंधन के छै लगा, भाई बहन के प्यार वाला सब, या अविनाश उर्फ कलकतिया वाले लिखे है। हाँ, एहि गीतमे अपने के बहुते कोइ के छलै सहयोग, जेना आठीवा गीत लिखने छलै, प्रमोद प्रमोद भाईजी, मनोज छलै के म्यूजिक देने, वीडियो केने छलै अठीबा, अंशा, मनसा, ढिमकी, रसीली आओर के सब छलै? गोलगप्पा। गोलगप्पा, विजय, ई सब आदमी छलै वीडियोमे डांस केने। आ अपने सब बहुत लाइक केली गीत के। आ अथी वाला कोरियोग्राफर दीदी छै। आ सबके कोरियोग्राफी के करे अपने सबके नहि पता होत, कैला हमसब नामो नहि दै छियै, नाम नहि दै छियै। लेकिन जते गीत के देखै डांस सब, स्टेप सब देखै छी, नया नया स्टेप सब, से अपने के देखै छी। पाछा फूलोबती से फूलोबती के रहे, अथी कंपोज रहे। हाँ, जनकपुर घुमा दै छी, गंगा सागर पर शॉपिंग करा दै छी, से वाला कही। आय। चलो जनकपुर घुमा दै छियै, गंगा सागर पर शॉपिंग, से वाला। धुने बिसरा दे तू। आ चलू जनकपुर घुमा दै छियै, गंगा सागर पर शॉपिंग करा दै छियै। पुरान लगैया अहाँके कनक दुनू बहलिए। यौ पुरान देवर जी। लगैया अहाँके कनक दुनू बहलिए। यौ देवर जी, यौ देवर जी, ई नहीं रे के निशा यारबे के निशानी है। बुझाई तऽ यारबा के निशानी नहि, गारि पड़े तऽ ना बुझाइ छै, हैं? चलू तऽ रूपा भारती जी कहै छथिन, मैं आपका सारा सीरियल देखती हूँ। Thank you रूपा जी, बहुत बहुत धन्यवाद सपोर्ट के लेल। रांची झारखंड खंड से प्यार, दुलार आ आशीष टीएम हतिया जी के। टीएम हत्या जी। हतिया जी, अच्छा, नाम कुछो भऽ सकी, नाम कुछो राखि सकी आदमी। प्रभात जी हेलो, सचिन मुखिया जी हेलो, रविन्द्र राउत जी, अहाँके फिल्म कहिया एतै? फिल्म? ये क्वेश्चन है। जी, फिल्म के अभी डबिंग चलि रहल है, लास्ट लास्ट में डबिंग है। बहुत जल्दी अपने के ट्रेलर रिलीज करब, ताहिके बाद बहुत जल्दिए फिल्मो रिलीज भऽ जेतै। हमसब छी लागल कनिका फिल्ममे टाइम लगै हइ सीरियल जकाँ नहि हइ। ए आर गेमर जी कहे हाय ढिमकी। हेलो। पीपी पीपी ओहि साइड दीभा के लऽ कऽ है गाइस। एस के गेमिंग जी पीपी है एतऽ ही। लव यादव जी हेलो दीदी हेलो। सुमित झा जी फिल्म कब आएगा? जल्दी आएगा गाइस, जल्दी ही आएगा। आदर्श डांसर जी हेलो फुलो दी हेलो। सात्विक जी हेलो। आदित्य राज जी, पूनम कुमारी जी, नचनिया पार्ट 60 भेजिएगा। 60 जरूर भेजेंगे गाइस। मतलब अहीं सबके लागि बनेने छी साथी सब, तऽ जल्दी जरूर रिलीज करबै। नोबिता डोरेमोन जी अहाँके बेटी बड़ क्यूट है। Thank you, धन्यवाद। अपन प्यार आशीर्वाद दियौ गाइस बेटी के हमर। ओहि ने ये इसकी। देखै छियै दर्शक सब बजा रहल छै, शूटिंग सेट पर छै, चारू काते दर्शक सब बैसल छै आ दर्शक सब हल्ला करै छै आउ ना आउ ना। अरे कुछ तो बोलो। कथी हम कमेंट पढ़ के हंसा गेलै की कथी? कथी कथी राम ब्लॉग जी कहे अंसा पागल जकाँ जरा तबियत खराब है इंसान के। से नहीं। देखियौ रामू जी अखन ना हमर बेटी हंसे, अंसा के तबियत खराब है, टाइफाइड भेलै तऽ अभी तबियत खराब है, कमजोरी होइ है तऽ अपन एना कऽ के बैसल है, ताहि दुआरे ओना लगे है गाइस। नीक से हंसन तुम तोरा पागल पूछ। आ, सब गोरा पूछै छै फिल्म कहिया एतै। जते गोरा पूछै छै सब गोरा के कहि दै छै कि मतलब फिल्म जल्दी एतै, कनि टाइम लगै, डबिंग के अंतिम चरण में है, ताहि दुआरे आब एकदम कम टाइम है। और अहाँ सबके कहिए देबै कि कहिया एतै, जल्दी कहि देबै। ट्रेलर रिलीज करबै गाइस, अहाँ सबके जरूर पता चलि जेतै। अरुण दाई हमर गाँव के है कठाल के, श्याम कुमार ठाकुर जी। हाँ यौ। ओ ताहि दुआरे एते खबर। हर्ष श्याम जी। गेमर जी हेलो, क्या हाल है? एकदम ठीक है, अपना बताइए। प्रेत सर्वेसी प्रेत जल्दी रिलीज होते। रोहित मुखिया जी पीपी रे पीपी एम्हर आ। एना चलि अइयौ। भूतनी सखी। भूतनी सखी या है पीपी या दीवा के रखने है गाइस। ओ नमस्ते। बेटा उ उ उ उ हाय कर दीवा, हेलो हाय करू। हेलो बाय बाय कर दे। हेलो जे हेलो बजै तकरे दिस तकै। उते आ उ उ हाय कर दे। भैया दीवा भैया हाय यू। ए ओकरा अपना आउ। मन से जेतै। बादल राज जी अहाँ सबके सब सीरियल नीक लगे अछि, जय मिथिला जय मैथिली। Thank you, धन्यवाद। Thank you. बहुते बहुते। ए ल जाइ ल जाइ, देखी हाथ पकड़। टाटा। पप्पू सिंह जी बहुत बहुत धन्यवाद। रिश्ता के जा कथी चले। डाटा साइंस विद सौरभ नाम के आईडी से कहने हाय, आप लोग लाइव शो करते हैं because हम लोग मैथिली लैंग्वेज को बहुत बड़ा फैन है, आप अपने टीम के साथ पटना आ सकते हो। तऽ उ अहाँ अथी बात कऽ सकै छी लाइव के बाद। हँ बात करब तऽ आबि सकै छी पटना की, जतऽ बजायब ततऽ आबि सकै छी। चलू। चलू मंगल ग्रह पर। हम्म। ओतऽ जाके शो कऽ के अबै छी गाइस, मंगल ग्रह पर बजाय हमरा सबके। नुरसन जी हेलो हाय नमस्ते। रविन जी जल्दी आयत फिल्म, हम कहली तखन तो श्राप बनल हमरा ला ससुरालियो। ए बीच बीच में आके मिर्गी अबैया। नहि कोनो गीत नहि फुरा रहल है। भगनी हवा से अहाँके झेली हवा। आँय बुझलियै, नहीं तऽ दोसर मर्दबा रहै तऽ कहिया रीति निकालि दे। लेकिन एक गोरा मैसेज हेलो रूम लिखने। अपना सँ कमजोर छै ताहि दुआरे झेल रहल छै। कनि तगड़ा रहितै तऽ हम अपने भागि जैतियै। गाइस प्रेत रिलीज भ गेलै। अखन सर्वेश जी प्रेत रिलीज भ गेलै कि हमरा पूछने छलियै। हाँ सर्वेश जी प्रेत रिलीज भ गेलै, नहि बुझल छलै कि एडिटर के हाथ में रहे ना, ताहि दुआरे टाइम टेबुल। अखन रिलीज भ गेलै, जाकर देख लेब, लेकिन लाइव के बाद, ठीक है? अखन लाइव में जुड़ल रहू। एकदम। हाँ। अपने सब शेयर करै छियै कि नहि करै छियै? जतेक आदमी जुड़ल छी ओते आदमी जे शेयर करबै तऽ हमरा बहुत साथी सबसँ सबगोटा देखथिन तऽ लाइवमे बातचीत भऽ सकै छै। आ सबगोटासँ आग्रह जे किछु कमेंट अपने सब जरूर करी। हमरा सबके यूट्यूब जे ए वी I music पर सीरियल सब रिलीज होइ छै, कॉमेडी वीडियो सब रिलीज होइ छै, ओहिके बारेमे किछु सुझाव सलाह प्रतिक्रियाके लेल हमसब बात ताकि रहल छी। ओ वाह। चलो हम कमेंट पढ़ल आ अरुण जी के हस्तांतरण करै छी। हमर बेटी कनैया, कनि देर में लागऽ अबै छी गाइस, कनि देर में अबै छी। कलम कुए देबै से हम अथी के बात भऽ जेतै, कसे भऽ जेतै। के छै कते मोट हमरा बना। रोहित कलकतिया वाली गोर लगै छै, पढ़ि लेने छै बुझाइ ने। पढ़ू ने, बार बार अबै है। देवा। मतलब कि सबगोटा कमेंट करै छथिन आ ई बहुते कमेंट भऽ जाइ छै तऽ पूरे नीचा भागि जाइ छै, तऽ ताहि दुआरे कनि कनि लेट हैत आ धोखाधाकी किनको कमेंट छुटियो सकैए, ताहि दुआरे माफ करब। कलकतिया वाली गाना गाओ ना, रैंडम क्विक। रैंडम क्विक। या माछ लेबै या। लव you फुलो दीदी। लव यू टू फूलो दीदी कहैया। महावीर यादव, जन्माष्टमी में अहाँ के स्टेज प्रोग्राम कहाँ है? तीन चार जगह है, कत कत कहूँ? मैं बेंगलोर से आपका फैन, आपका सारे एपिसोड देखता हूँ। कलकतिया वाली एक्सलेंट एक्टिंग, वाजी हो गई। अजहर खान जी, आपके बेटी बहुत क्यूट है। कितना क्यूट है से पूछे। आप बताइए कितना क्यूट है। हाँ, शत्रुघ्न मंडल जी, मैं अपने पूरे फैमिली में आपका वीडियो शेयर करता हूँ, thank you so धन्यवाद। मच। रैंडम की कलकतिया वाली गाना गाओ बगले। बिहार में कौन सा जिला से हो? जनकपुर जिला से, जनकपुर के हम सब छी, धमसा जिला भेलै, नेपाल पड़लै। सीता माता के जन्म धरती, ओहिसँ छी हमसब। बिहार हमर सबके पड़ोसी छै। आ ओना मिथिलांचल हिसाबसँ कहबै हमरा सबके- मिथिलांचल के राजधानी सँ छी। नहि, हाँ, पूरा बिहार तऽ मिथिलांचले ने पढ़े ने सबके, मैथिली मैथिली में। हाँ, तऽ हमसब जनकपुरमे जानकी जी के नगरी से। आरती चौधरी जी हेलो, विनोद यादव जी हेलो, रोहित जी हेलो। अजहर खान के जब जब खाना खाए खाइ छी केहन के वीडियो, अहाँके वीडियो हम जरूर देखै छी। धमाका धमाका नहि देखै छी तऽ खाना नहि खिचाइ। चलू बढ़िआँ बात छै, देखू आ खाना सेहो पचाउ आ अपना साथ साथे एक दोसर लग सेहो वीडियो शेयर करू, जाहिसँ कि ओहो बैस कऽ खाय कालमे कोनो टेंशन नहि रहक चाही, हँसि हँसि कऽ खायके चाही प्रेमसँ। फिल्म सूरज जी कहे कोन कोन चैनल पर फिल्म रिलीज है? तऽ हमरा सबके फिल्म रिलीज ओना ए वी आई पर होत, पहिले हॉल सबमे लागि के ताहिके बाद यूट्यूब पर रखबै। अभी यूट्यूब पर नहि रखेतै, पहिले हॉलमे लागतै ताहिके बाद। गोलगप्पा जी कहाँ है? गोलगप्पा जी गेल छै कोनो काम से। शत्रुघ्न यादव जी। लड़ुआ घर कतऽ है? अनुराग शाह। अनुराग जी, हमर घर छै एहिठाम जनकपुर। सूरज भंडारी, खेसारी लाल यादव के छै? Khesari Lal Yadav, Preeti Rawat, Gol Bazar big fan, thank you. Shivam Shivam Goswami, Pipi कतऽ छै? पीपी पीपी आगा पाछा बौआ के लेने छै। भगिनी भान्जी। शिवम गोस्वामी के प्रियंका कतऽ गेल? प्रियंका के है यौ? प्रियंका हमर टीम में तऽ नहीं है। हमार टीम में प्रियंका नाम के आदमी नहीं है। पहले जाय दियौ, कलकत्ते वाली माछ बेचै छै एगो गीत। अमृत गुप्ता पृथ्वी का। जोर से पढ़ियो comment. Amisha Mandal, Jhumki acting very good. Thank you. Sujit Kumar, सास पुतोह में रगड़ा रगड़ी 1000 एपिसोड बनाओ। जरूर, अपने सब प्यार दुलार करबै तऽ 1000 एपिसोड बनेबे करबै। हँ, कैला कि अपने सब देखने छियै बहुते कि हम सौ सौ एपिसोड बनेने छियै। हँ, आ अभी ओना नचनिया देखै छै, नचनिया के 60 एपिसोड जा रहल है और नीक है। संगम भाई, मधुबनी जिला, प्रखंड पाशुपट्टी, के पंचायत। ओहिमे नहि देखाइ, हँसी छी की कहने छी से एना के देखी। पब्लिक के देखाबे के लागे तऽ बैसल छी। श्याम कुमार ठाकुर के, दीदी प्लीज सबै जना को रोल रियली नेम, रियल नेम कहू। ए सबके रियल नेम कही। आठी तो अपन नाम कही। हमर नाम श्याम भेल। झुमकी तो अपन नाम कही। हमर नगिता। अनिशा तो अपन नाम कही। हमर नाम मनीषा भेल। कही ना अनिशा। हमर नाम मनीषा है। और रसीली तो अपन नाम कही। हमर नाम सपना। रीना दीदी अपन नाम कहियो। हमर नाम रीना यादव। मनीषा तो अपन नाम कही। हमर नाम मनीषा। हाँ, डिमकी। हमर नाम आंचल। झूठ बजला कि सर, एकर नाम आशा है। आशा, आशा, आशा के कथी? एकर नाम सपना नहीं, सब नाम। सबनम नाम। सुनील शाह कुमार, अंशा बहुत सुंदर है। अपनो ही नाम कहि दियौ। सुदीप सरकार, बहुत भूत वाला नया वीडियो। हमर नाम है अरुण कुमार यादव और ओना देखबै अथी सबमे तऽ अरुण विजया लिखबै छी। आ पीपी के नाम भऽ गेल अपने के संजय राव। नहीं राव मेरा तऽ कथी लए घुमै छी तू? देखी, एकरा कोनो टेंशन नहि, कतऽ घुमै छै। था अचार लगे घुमै छै, अचार खा के विचार कनिको नहि जे अहाँ सबके नहि अबै अहाँ वाला। हाँ, अमन जी के अथी हाय। ई ककरा लगे? हेलो अमन जी। के खाई? अमीषा, अंशा, मनसा doing very well. Thank you. Reena is best comedian. धन्यवाद। बहुत अच्छा। कलकतिया वाली की रियल नेम? कलकतिया वाली की रियल नेम है अविनाश कुमार झा। और लडुआ वाला में जानते छियै, पीपी के नाम भेल संजय राउत। कोना नाम? संजय कुमार राउत। संजय कुमार राउत। हम कुमार कुमार छलै। बिसरि गेल छलियै। हाँ। कुमार। फुलवती, लियो अपन जॉब, लियो, पकड़ी, पकड़ू अपने। अहूँ अपन जॉब लिअ। लाओ ना दीदी जिन। संगम भाई, जिन चपाट। रसीली दीदी बहुत सुंदर है। Thank you. आदर्श ठाकुर, हम तो तोहर घर अयली लेकिन मैं जा रही हूँ घूमने। कथी तो कैला नहीं कम। टबाक डम डम। भाई, हम नहीं बुझले बढ़िया का। घूमने चलो, जीन टबाक डम डम। प्रेत के 15 पार्ट कर आबि गेल प्रेत के पार्ट। जे शेड्यूल लागल छै ओहि शेड्यूल पर एबे करतै। चलि एलै प्रेत, जाकऽ देख सकै छी, लेकिन एहि लाइव के बाद शेयरो करब। अहाँ सब शेयर नहि करै छी साथी सब, अहाँ सब शेयर नहि करै छी वीडियो के बहुत। काम करै दवाइ छियै। खाइ छी। ये लो, ये लो, ये लो। अपने सबसे एकटा रिक्वेस्ट जे जते आदमी लाइव देख रहल छी से प्लीज एक एक बेर शेयर कऽ देबै और लाइक कऽ देबै। ए साहब, टीम कतऽ से हेतै? हम जाके भेंट के आउ जा। पब्लिक सब ओनी से पूरा हल्ला कर रहल है। सब कोई आओ नहीं भेटेला, सब कोई नहीं भेटेला, भेटेला। लाइव भेटेला नहि भेटेला, लाइव में छी, केना जाई? देखियो गाइस, एतऽ सब दिन मतलब हमरा सबके शूटिंग सेट है जा ततऽ सब दिन मतलब कमसँ कम सब गोरा अबैत रहै रिक्शा कऽ कऽ, कमसँ कम 50टा रिक्शा अबैत होतै दिन भरिमे, ओहिसँ बेसियो अबैत रहै, ओहिसँ कम नहि अबै है दिन भरिमे। तऽ हमसब सगरो सबसँ भेटैके कोशिश करै छी। सब गोरा हमरा सबके देखऽ आयल रहै। शूटिंग तऽ देखऽ अलाउड नहि है एतऽ, कैलाकि यदि गाड़िएमे देख लेलकै तऽ मोबाइलमे कथी देखतै? ओ एकटा प्रोटोकॉल होइए, अपन नियम होइ है सबके, सब टीमके, सब काममे अपन अपन नियम होइ है। लेकिन कोशिश करै छी सबसँ भेट सकी सकब, लेकिन यदि ककरोसँ भेट नहि सकै छी कोनो कारणवश, तऽ ओहिके लागि अहाँसब प्लीज नहि पिताइ। कतेक गोरा कहैत रहै कि गेलियै एते दूरसँ आ नहि भेट सकलियै, कते घमण्डी है। हमरे दिया कहैत रहै कते गोरा कि फूलो कते घमण्डी, कमेंटेमे अबै है। लेकिन अहाँसब मतलब हमरा सबके जगह पर रहिके सोचू ने कि एक तऽ दिन भरि एते रौदामे काम करऽ पड़ै है, वीडियो अहाँ सबके लागि बनाबऽ पड़ै है। काम कोनो भी इजी नहि होइ है कि सब काममे भीड़ होबे करै है आ दिक्कत होबे करै है। दुःख सब काममे है, कोनो काम आसानीसँ नहि होइ है। तब रौदामे एकदम टेटायल रहै छी सब गोरा काम कऽ के, ककरो मोन खराब रहै, ककरो कुछो रहै, एते बड़का टीम है, ककरो ने ककरो कुछो होबे होइते रहै है। तऽ ओहिके लागि दुःख नहि मानू, मजबूरी है हमरा सबके, सब जोरे नहि भेट सकै छी, कामो करऽ पड़ै है। आ कामके बाद अबै है जे तकरा सबके डेफिनेटली भेटबे करै छी। साँझके टाइममे 5 बजेके बाद, 6 बजेके बाद कोइ अबै तऽ हमसब भेटै छी, कैलाकि हमरा सबके काम खतम भऽ गेल रहै। ओ एकटा ड्यूटी है, अहाँ सबके लागि हमसब करै छियै, अहाँ सबके एंटरटेनमेंटके लागि करै छियै, तऽ ई केना छोड़ि देबै? ताहि दुआरे भेटहोके कोशिश करै छी आ प्लस कामो करै छी। तऽ ओहि चीजके लागि दुःख नहि मानब गाइज, गलत फहमी नहि राखब गाइज। कोइ एतऽ घमण्डी नहि है, सब गोरा फैमिलियर है, सब गोरा एक दोसरके बुझै है आओर अहूँ सबके बुझै है। अहाँ सब एते सपोर्ट करै छी तऽ अहाँ सबके इज्जत सब गोरा करै है गाइज। ओहिके लागि गलत फहमी नहि पालब मनमे कोइ भी। एगोरा कहे अमन जी अठी बा हाय हाय, अभी कौन वाला हाय है पता नहीं, लेकिन हाय हम ई बुझ ले छी हाय। अनिसा अमीश अमीषा मंडल जी, लडुआको बिहे भएछ कि छैन? अहिले छैन भएको, तर चाँडै हुन्छ, हुनेवाला छ। भयो भने सबैलाई, मतलब लडुआजीको बिहा होती तऽ सबके इन्फॉर्म कऽ देब, सब गोरा भोज खाइ लए आयब गाइस। हम सब अहाँ सबके बैस कऽ अथी अहाँ सबके बैसा कऽ हमसब परोसबै अहाँ सबके। लडुआजीके बिहा होतै तऽ शूटिंग सेट पर भोज राखब ना, हम सब गोरा मिलके अहाँ सबके खिएबै गाइस। सब कोई शूटिंग देखे, सबके welcome, welcome एकदम। बियाह देखे आए, भोज खाता जाए। बियाह तऽ ओतऽ नहि होतै, लेकिन भोज कऽ देबै अहाँ सब ला। गज्जियो देखाबू। नवीन महतो जी, इशिका दीदी गुड इवनिंग, गुड इवनिंग भाई, good evening. Rohit Mukhiya ji thank you so much. Random quick जी, मैं 4 साल से देख रहा हूँ, आप लोग बहुत अच्छे हैं, मैं खाने टाइम देखता हूँ सुबह शाम। हाँ, ई मतलब बहुते गोरा कहे कि हमसब खाना कालमे हमरा सबके चाहबे करी, वीडियो अहाँ सबके देखबे करै छी, खाइत खाइत देखै छी। बहुत मतलब खुशीके बात है कि अहाँ सबके नीड भऽ गेल है हमरा सबके चीज, ई हमरा सबके कॉमेडी एक्टिंग नीड भऽ गेल अहाँ सबके, ओहिसँ बड़का खुशीके बात कथी है गाइस? बहुत बहुत धन्यवाद रैंडम क्विक जी। सुजीत कुमार जी, आपकी बेटी को हम सबका आशीर्वाद, बहुत बहुत धन्यवाद। फिल्म के ट्रेलर जल्दी एतै आदित्य जी, बहुत जल्दी एतै। डम डम चंदन भाई, चिन चिन टपाक डम डम। सबका मकसद एक ही है, डम डम। लेकिन लेकिन आबै छै। शत्रुघ्न मंडल जी कथी कहै छथिन? श्याम भैया आप शादी कब कर रहे हैं? गाइस अब क्या बाजी करते गाइस? तीन तीन टा धिया पुता, एते बड़का बड़का, मतलब बहुते गोरा के कहने छी, बहुते दिन से कहै छी कि श्याम के बियाह भऽ गेलै, मतलब अठीबा के बियाह भऽ गेलै, ओकर एकलौती घरवाली है, तीनटा बेटा है, तीनटा तीनटा बेटा के बाप है गाइस। कोई नहीं गलत फहमी में नहीं पड़ब कि शादीशुदा नहीं है, कहि दै छी तीनटा बेटा है, बड़का बड़का भऽ गेलै। आ कते साल बाद, 10 साल बाद बियाहो होतै बेटा सबके, कते बड़का, 10 साल भऽ गेल होतै ने? 10 साल बाद कथी, आइ काल्हि तऽ 15 साल कऽ लैत रही। जल्दी पुतोह आबऽ वाला है कनी साल बाद। Thank you Azhar Khan ji, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। नहीं कहलिए, मतलब इसके दी सबै जनाको रियल नेम, रियल नेम सबै जनाको त्यही हो। यसको स्या संजय, हाँ कहि देलकै संजय, नगीता, मनीषा, अनिशा, सपना, आँचल, आशा नहीं कि आँचल, मेरो ईशिका दीदी यहाँ से झूठ बजला के करना। आशा निराशा कुछ हो ना। एकर है सब ना। सब। रवि श्रीवास्तव जी धन्यवाद, अठीवा राजू के नमस्कार, नमस्कार अहूँके। नमस्कार नमस्कार। नमस्कार। ओते दूर बैस के अहाँ नमस्कार करै छी यौ। हमर बेटी करते नमस्कार, बेटी करता। कलकतिया वाली। नमस्कार, वही नमस्कार कलकतिया करता। वाली के नमस्ते करते, नमस्ते। नमस्ते करते बेटी। गुड। ए, ए। गुड, दिमाग लागि ताली, गुड, नमस्ते जीता। हमरा तो जीता। हमरा तो नमस्ते। बाय बाय करते, बाय बाय, बाय बाय। ए ए। ताली बजाई दे, ताली। ए बाय कर ए। बहुत चीज सीखने है गाइस, दीवा बहुत चीज सीखने है। अभी पाँच छोटा चीज सब कऽ कऽ देखबै छी तऽ ओहो कॉपी करे है आ डांस बहुते करे है गाइस। कहे कथी कथी के गाछी में कथी फरे है, कहे है जे चीज के गाछी रहे से चीज फरे है। फूल के गाछी से फूले निकले, मतलब आए फूल नाम फूलो के थे, फूल के गाछी से फूले निकलले। मतलब हम हरदम डांस करैत रहै छी, ई करैत रहै छी, उ करैत रहै छी, एक्टिंग करैत रहै छी, तऽ उहो डांस हरदम मतलब एना एना मात्रे बजाबऽ पड़ै है, चुटकी मात्रे बजाओ ओकर कमर हिलऽ लगी अखन ते सर। ओकर गाना सुना दी फेवरेट। आहा टमाटर बड़े मजेदार, वाह हिल गया। टमाटर बड़े मजेदार। आ ताहिके बाद काल मदारी आया कहबै तऽ एकदम डांस करऽ लगतै। आ कलकतिया वाली माछ बेचै छै, मतलब हमरा सबके जते गीत है ने सभे ओ सुनै हो, सबमे झूमै है, आ जते कार्टून वाइज गीत है सबमे। तऽ अखन तऽ से सिखबै छी गाइस अहाँ सबके लागि, मनोरंजन के लागि। दीक्षांत कुमार जी हेलो हाय नमस्ते। कलकत्ता वाली रंजू यादव जी वेयर is कलकत्ते वाली? कलकत्ते वाली गेल ओतऽ, दर्शक सब आयल है कनी तऽ ओकरा जरे भेटल। हम कहली ने दिन भर में बहुते अबै है ई दर्शक सब जते है देखला। आ कथी करू अब? आवाज होय है? कोई न कोई जाके आवाज नहीं, ओहन आवाज नहीं अबै। कोई न कोई जाके भेंट कए लै छी गाइस। आइ हमरा सबके लाइव आबैके मकसद कुछो नहि छलै, बस एतने कि बहुत दिन भऽ गेलै लाइव एला, दर्शक सबसँ बात करला, मतलब कते गलतफहमी रहै, कते बातचीत होइ, जेना कुछो चीज रहै, कुछो के आंसर नहि दऽ सकै छी हमसब, कमेंट पे आंसर नहि दऽ सकै छी, कॉमेडी के कोनो कमेंट पे कैला तऽ ओ टेक्नीशियन के हाथ मे रहै। हमसब अपन काम कऽ के ओकरा दऽ दै छी, एडिटिंग टेक्नीशियन जे है उहे करै है, उहे चैनल के राखै है। तऽ हमसब आउटी जेना फेसबुक, टिकटॉक, इंस्टा एहि सबमे मात्रे हमसब रहै छी। तऽ सबके इंस्टा I D है, सबके अहाँ सब फॉलो कऽ सकै छी। टिकटॉक I D है, इंस्टा I D है, फेसबुक पेज है, फेसबुक I D है, तऽ सबके अहाँ सब जाके फॉलो कऽ सकै छी गाइस। ओके तऽ Neha Shah ji thank you, thank you so much. Chandan Pandit ji कलकतिया वाली के रियल नेम, ओकर रियल नेम है अविनाश कुमार झा, झा छथिन, ब्राह्मण जी छथिन, झा जी छथिन, झा जी। एकटा बात हमरा नहि समझ में आबी, एते लड़की सब रही सिंदूर लगेने तकरा सब भी पूछिए बियाह भेल कि नहि भेल, अठीवा केना पूछी खाली बियाह भेल कि नहि भेल। अठीवा लडुआ। बियाह लडुआ। हमरा तऽ सबके पते है कि हमर शादी भऽ गेलै, बौआ भऽ गेलै, लेकिन आरो गोरा के सब कन्फ्यूज रही, एकरा सबमे अहाँ सब कन्फ्यूज रहैत होबै कि केकरा बियाह भेलै केकरा नहि भेलै ने। अच्छा कमेंट करू, हम कहै छी ओहन नहि कहब, पहिले कमेंट करू ताहिके बाद मात्रे कहब। देखियौ फोन अबै। ओके तऽ नेहा Saha Neha ji daily video comedy देखै छी। बहुत बहुत धन्यवाद नेहा जी। अहिले कहाँ हुनुहुन्छ नेहा शाहजी? अहिले हामी आफ्नो सुटिङ सेटमा छौँ। यो हाम्रो सुटिङ सेट हो, जहाँनिर हामीहरू आफ्नो सुटिङ गर्छौँ। यो घर हो, हामीले आफै घर बनाएको सबै, त त्यही छौँ हामीहरू। एउटा गाउँ बनाएको छौँ, नोजपुर गाउँ हामीहरूले। Rohit Mukhiya ji hello sister, hello. Suhel ji love you PP, you are my crush. He is your crush. कथी नाम है? एमडी सुहेल जी क्रश होइन? Thank you त। Thank you. बौका, एक नम्बरको बौका। हाँ। अभी छी लेकिन पठा दै छी। My mom is a big fan of you, especially you, Fulo दीदी इन सास पुतोह के रगड़ा रगड़ी। शाह जी कहै छथिन कि हमर मम्मी बहुत बड़का फैन है, स्पेशली सास पुतोह के रगड़ा रगड़ी अखन जे नया सीरियल एबीएम म्यूजिक पर चलै है ताहिके। तऽ बहुत बहुत धन्यवाद। हमसब एज ए मतलब कॉमेडी वाइज के लागि सीरियल निकालने छलियै, निकालने छियै, ताकि अहाँ सबके हँसी लगे। तऽ बहुत बहुत धन्यवाद शाह जी। 3 4 4टा 12टा जेना छै। हाँ। सब घरमे एकटा। Thank you Azhar Khan ji, अहाँके कमेंट हम पढ़ि के मनमे राखि मनमे राखि लेलियै। एकेटा कमेंट बहुत बाजी अबै है, केला एना होइ? रिपीट होइ। जहाँ पर शूटिंग होइ छै ओहि गाँवके नाम है रामपुर। रामपुर से कनि अगाड़ी है। कलकतिया वाली कतऽ है? उ चलि गेलै फेनो? ए कोई आयल है काजसँ, तकरा जर भेट गेल है। एक जगह नहि रहै, कोइ ने कोइ आबिते रहै तऽ जाके भेंट करऽ पड़ी। हमसब लाइव छी तऽ अविनाश गेल है, कलकतिया वाली गेल है। तऽ Ranju ji thank you so much. Adarsh Thakur ji कहबो आ बाबा बाबा बाबू मेरो बाबू। कतेक खुश भऽ गेलै। चलू तऽ नेहा जी कहै छथिन अंशा माय फेवरेट या है। एक्चुअली अगर मन खराब है ने ताहि दुआरे ना है। आइ कथी करै छी? राम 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 रैबिट गेमिंग जी, राम राम। आइ बहुते वीडियो सब रिलीज भेल है अहाँके। प्रेत सेहो रिलीज भेल है, आ ताहिके बाद अछूत के प्यार सेहो कॉमेडी स्टार पर रिलीज भेल है। अहाँ सबके हमरा सबके चैनलके तऽ बुझले हेतै। सबसँ पहिले तऽ अभी लाइव आयल छी से A V I music YouTube channel है। ताहिके बाद ऋषिका एंटरटेनमेंट, लडुआ कॉमेडी, अनमोल मैथिल कम अनमोल मैथिल, ताहिके बाद कॉमेडी स्टार, ताहिके बाद एकटा चैनल है कलकतिया वाली सेहो चैनल है। कलकतिया वालीके जाके जरूर सब्सक्राइब करब जे नहि केने छी। चुप न। ताहिके बाद गीतके चैनल सब है, अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल गीतके चैनल है, और हाल साल में एम आर म्यूजिक है, मैथिली हिट म्यूजिक है, म्यूजिक मस्ती है, मतलब एते छै। हाँ, S R comedy channel है सेहो। हाँ, पानी के दे। ले ले, पानी पिया दे, प्यासो लागल। सब गोरा एस आर कॉमेडी चैनल के जरूर सब्सक्राइब करब गाइज। हमरा सबके चैनल है उ, ताहि दुआरे नया नया बढ़िआँ बढ़िआँ कॉमेडी देखऽके लेल। अहाँ सबके कहऽ तऽ नहि पड़तै, हमरा पता है, अहाँ सब बहुते बुझै छी। अहाँ सब एते सालसँ हमरा सबके देखै छी, अहाँ सब रग रग चिन्है छी हमरा सबके और सब चीजसँ वाकिफ छी। हमरा सबके एक्टिंगसँ, हमरा सबके कामसँ, सबसँ वाकिफ छी अहाँ सब। तऽ आब कथी कहू, अहाँ सबके कहऽके जरूरत नहि। ले पीपी, एकटा गीत गैती। कोन गीत गेबी? कोन? वएह ए ओहे गीत, दोसर गीत नहि अभी। पीपी के गीत गबबै छी गाइस। एते नीक गीत गबै है गाइस, एते नीक वॉइस है, अहाँ सब सुनबै ने तऽ कहबै कि वाह क्या बात है। गा दो, गा दो, एकटा गा दो बौआ, गा दियौ, गा दियौ, कोनो गाबि दे ना तो गीत कह पर ई गो गो हम कहबो तो गेबी। घर मोरे परदेसिया गा त तब न पुछि गो न त बादल से कर दे। आँय, बादल के। दीपक कतै दीपक कोनो अथी के लागे पूछे। एक कते टाइम हेतै? हाँ, 10 मिनट करे पड़तै। एक घंटा गो ना। गाना दही कोनो दर्शक के लेल। पागल बना कह गे लागे प्यार में भटकै छी चारू ओर गे, किया गे जान दिल के दर्द, खून भेल अखिया सँ बहैया दुनू नोर गे। नूर गे। हाँ, ताली बजा दे। कुछो गेलकै तऽ कहली तऽ गेलकै ना। एगो आदमी रहे जे मतलब नहि गबै, चुपचाप कतनो गबतै, लेकिन केहनो तऽ गेलकै ना। अप्रिशिएट करऽ पड़ी गाइज। Thank you Neha ji, thank you so much. Ranju Yadav ji, Rupesh Raj ji, hello hi. Shivam Goswami ji, thank you so much. Sohail ji, thank you. Rukhsar ji, hello. Rupesh Raj ji, hello. Santosh Mandal ji, hello, नमस्ते। सुजी सुनीता नायक जी, रंजू यादव जी। अब कनी कनी बात कर गेल है कलकतिया वाली। Brother gaming ji, thank you so much. Janif Khan जी, मैं कतार से देख, हम कतार से देखै छी। बहुत बहुत धन्यवाद। पीपी का कितना उम्र होना चाहिए? इसी का सिस्टर, कितना उम्र है तुम्हारा रे? जनता जानना चाहते हैं। बोल दो। आज बोल दो। 24। 24 उम्र है कहाँ दुनिया कर। आप 25 हो तो क्या आप 24 हो तो? अब 24 चढ़ते। 24 हजार। ये कही ना, देखिए देखिए। 20 गते के 24 चढ़ते। तखन तऽ 23 भेल ने। 23 है आब ई 20 गते। 20 गते कते तारीख हो तो हमरा पते नहीं। 24 तारीख हो है। अहाँ सब अनुमान लगा ले भाई, 24 तारीख है। आइ गते है अहाँके 9 गते हो ना? आठ। 8, आइ 8 गते है। 5। तऽ अहाँ सब अनुमान लगा लेब कते तारीख हेतै। 5। 5 तारीख के है एकर बर्थडे ना, एकर जन्मदिन है गाइस। ई पार्टी देते जन्मदिन है बाजी कहने है। हाँ, अहूँ सब आबि जाए। भारी पड़ जेतै एकरा तऽ। हाँ। तऽ आब 24 होतै ई। दीभा बौआ बड़ नीक, thank you संगम जी, बहुत बहुत धन्यवाद। सजदा खातून जी, प्रशांत जी, हेलो। सुदीप सरकार जी, जीतू महाराज जी, हेलो। आदर्श ठाकुर जी, हाय पीपी। हेलो। आरती चौधरी जी, हेलो। अंशु जी, हेलो हाय। कृष्णा यादव जी, रुपेश यादव जी। नहीं भेल अभी, कुम्हारे है, कुमारे है, मतलब नहीं भेल एकर शादी। विनोद यादव जी, करऽ वाला छी? ना, अभी पहले काम में सक्सेस हेबै, तकर बाद में बियाह के। आप कते सक्सेस होबी रो? से गाड़ी। हाँ, तो जल्दी से एकरा सक्सेस कर दियो, ताहिके बाद बियाह कर दियो, तो कुमारे रह जेतै गाइस। कथी भेलै? दर्शक सब। तो चलू गाइस, आब 1 घंटा के टाइम लेने से निकल शूटिंगो करे के है और शूटिंग करे के है। 1 घंटा के टाइम मात्र हम रूम से आयल छली कि 1 घंटा के लाइव आबऽ पड़तै। तऽ हमसब आब हफ्तामे एक दिन जरूर लाइव अयबे करबै। आइ कोन दिन है? शनि है ना? तऽ नेक्स्ट सैटरडे के सेहो कोशिश करबै कि एबै। कोशिश करबै कि नेक्स्ट सैटरडे, सैटरडे या संडे, तऽ कोशिश करबै कि हमसब जरूर लाइव एबै। तऽ आब हफ्ते हफ्ता एबै। अहाँ सब जरूर आयब हमरा सबके लाइवमे। हमसब लाइव आबऽसँ पहिले सेहो कहि देबै या लाइव चलि एबै तैयो अहाँ सब यदि फुर्सतमे छी तऽ जरूर लाइव देखब आओर हमरा सबके कमेंट करब। और यदि कोनो कमी कमजोर कोनो गलती बजा गेल तऽ ओहिके लागि हम सॉरी, हम सब गोरा मिलके सॉरी कहै छी। आर हम सबके तरफ से मांगि लेलियै ने, कोनो गलती भऽ गेल है तऽ बजते बजते कुछो कुछो बजा जाइत रहै। आ ई सब अभी तक नहि एलै, हमरा बुझाइए ओहने लाइव अथी एंड करऽ पड़तै। कनि हल्ला कर तऽ। तऽ गाइस, हाँ ला तू खैती से नहीं। नहीं नहीं, तू नहीं, तोरा कान दुखाई। हमरा काल्हि से तऽ पहिले 2 दिन के बाद ठीक होइ छै। अनिशा के पूरा अभी हालत खराब है गाइस। प्रे करू सब गोरा भगवान से कि जल्दी ठीक भऽ जाए, काल्हि तक ला ठीक भऽ जाए। परसों से प्रोग्राम है गाइस, कार्यक्रम है। डांस कर नहीं करऽ पड़ता, अथी में सुइया दिया देबै। दीदी, तपाईँको मोबाइलमा 20,000 मात्र छ, जा अहाँके मोबाइलमा 20। सामान नहीं टूटने राखी। ए 20 छ आय राख्नु, अभी एमरे राख्नु, सेटिङ करऽ पड़तौ, मिलाबऽ पड़तौ सब। तऽ गाइस वीडियो सब देखै छी अहाँ सबके केहन लगी जरूर हमरा सबके कमेंट करब। और हमसब कमेंट के रिप्लाई वीडियोमे जे कमेंट करै छियै ओहिके रिप्लाई शायद दिए सकै छी, कैलाकि हमरा सबके हाथमे नहि रहै से अहाँ सबके कहने छियै। तऽ ताहि दुआरे एहने लाइव अबै तऽ अहाँ सब जरूर कमेंट करब, मनमे लागल बात सब कहब। और गीत सब एकदम देखैत रहब, नया नया गीत सब बहुते रिलीज भेल है और गीतोके शेयर करब गाइस। तऽ चलू आब सब कनि कामके कामसँ गेलै सब गोरा, आब हमसब मात्र छियै, लड़की पार्टी मात्र छियै, सब चलि गेलै। हँ लड़की लड़की मात्रे छियै सब, ले अथी लेरा सब। गोलगप्पो के खोजी चले अभी नमस्कार कर दही। आ आ लास्ट लास्ट में टोपी लगेने रहू ने। इएह है गोलगप्पा, कनि काजसँ गेल छलै अखन। नमस्ते सब गोटा के। और कुछ? बस सब सब आदमी से हाथ जोड़ै छी, हमरा सबके वीडियो एनाहिते देखैत रहू, सब दिन एंटरटेनमेंट करैत रहू। धन्यवाद। तऽ गाइज आब लाइव के एंड करऽ जा रहल छी 5 मिनट में। ओ तऽ आदमी आयल हो, कुछ बातचीत भऽ रहल। लुगा त किन भिजाए बाप, पानी खुवाउने भएर सबै लुगा भिजाएको है। अरुणले, अरुणले। अरू त छैन लुगा? छैन। लाइवो में मम्मी हमरा डटे, कथी कहै छै गाइस, कथी कहू, मम्मी डटे कि बौआ के पूरा कपड़ा भिजा देलकै आ ओकर पप्पा भिजेलकै, हम थोड़ी भिजैलियै गाइस, हम तऽ लाइव में छी तखन तऽ भूख लागेछ। मतलब कुछो होतै तऽ मम्मीए के गारि सुनऽ पड़ै। नानीलाई भूख लागेछ हैन? ए आऊ एकचोटि लाइ खाइदिन्छु ल। आ देखियो आ पु पु दिभा के देखियो, ए बेटा उ उ देखे, ताली बजाओ ताली बजाओ, नमस्ते कर दे दर्शक के, नमस्ते जिता कर दे, जिता। जिता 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 कर, कर दे। जिता कर। हाथ जोडेर। ए ए तल तल नीचा जाइला माटी में खेलला गाइस। जिता यसरी जिता है, जिता कर। जिता। जिता जिता गर, जिता गर। जिता, गुड गुड। हमर छतरी छै। लेट भ जेतै फेर। ल ल। सब गोटा के प्रणाम नमस्ते। कनेक्टिंग रिकनेक्टिंग भऽ गेल छलै गाइस। तऽ चलू गाइस, ये हमरा सबके सेट अहाँ सब देखने छियै गाइस, देखियौ वएह एकटा घूमे। तऽ इहे हमरा सबके सेट, हम सब इहे मचना पर बैसल रहै छी, बहुत नीक हवा लगै है सर से गाइस। और ई है हमर मम्मी, देखियौ गाइस। आंटियों के सब कुछ चिन्ह। ओतऽ दर्शक सब है गाइस, देखियौ ओतऽ दर्शक सब देखियौ। आंटी कते निकलक या। ओके साथी सब, बहुत बहुत धन्यवाद लाइव में आबऽ के लागि, लाइव के कमेंट करे के लागि और सपोर्ट करे के लागि। सब दिन एहने सपोर्ट करैत रहब। नमस्ते, नमस्कार, प्रणाम, ओके बाय, जय सियाराम गाइस, जय सियाराम। अब एंड करै छी गाइस, बाय, लव you. देवा हाथ के बाय करा दियो दी।